सुतारू मुखिया घर कतऽ छै? भैया वही अगाड़ी में चलि जाओ तो। ये अगाड़ी जाके लेफ्ट लिअ पड़तै कि राइट? राइट। राइट। मुखिया जी, नाला नहि बनलै अखन तक यौ, पानि निकासी मे बड़ा दिक्कत भए रहल छै। की करबै, एकर तऽ समस्या हल नहि भए रहल छै। समस्या निकलतै तबे ने बनत पंचायत में नाला। पड़त ना, देखै छियै ने बड़ा समस्या हो रहल छै। ठीक छै, हेतै, कोनो बात नहि छै, घबराइ के नहि छै। अच्छा। मुखिया जी के घर इएह छियै, सुतारू मुखिया के घर। देखी तऽ के छियै बाहर में, दुआरि पर के आयल छै? चलू। कतऽ घर यऽ अहाँके? घर तऽ लतौनी पड़ै छै। अच्छा। नाम छी हमर वीरेंद्र। कोन जिला घर? मुखिया जी, एकटा लड़का अहाँके खोजि रहल छै। ओकरा रोकि के राखू ने, हम आबि रहल छियै। अच्छा ठीक छै यौ। खाना के घेरने छौ? माना पड़तौ ना मुखिया ला। हाँ। मुखिया की करते हमर? मुखिया पहले तोरा गीड़ खोले तो चल पकड़ ना छोड़ा के। की भेलै मुखिया? की भेलै? चल चल चल। अरे की कथी? मुखिया कह दे बांध के मारे लो। अरे तोरी ई कथी छियै? बांध बांध करा, पागल बांध करा। भाग भी कता है। और ई खेत केना छलै? अरे छोला ए बान्हू ओकरा, बान्हू। भी कता है। बान्हू। नस तोड़ देबो। बांध बांध ओकरा, बांध बांध। बान्हू ओकरा, बान्हू ओहि कता बान्हू, तब फसारबै एकरा। बान्हू ओकरा। तू बान्हू। छोड़ ना। बान्हू। छोड़ जो, पहले बांध ले, बांध ले। सटका लिया, सटका लिया। मार दे एगो एगो। एकरा खिला के ताके आबै छै। मुखिया के मुखिया के मारू खत्म कर दियौ, साफ ले। आब नहि मरि गेलै, छोड़ दियौ। खत्म छै, खत्म छै। कह दियौ मुखिया जी के। मुखिया जी यौ, हां अगरा लास्ट फार्म क्या देलू? केना छै ई जिंदा छै, मरि गेलै हो? मुरी देखियौ ने उठा कऽ। ई तऽ खोल दे, खोल दे जल्दी खोला, मरि जेतै। ओ भेजाबो ने, गाड़ी गाड़ी रख लिअ। हां